ई भाय साहबके देखियौ, ई दीपक जी यऽ आ ई हमरा जे मजाक उड़ाबै है मत पूछू। काल्हि रातिमे बुझियौ आर सी बी आ गुजरातके बीच मैच छलै, आर सी बी हारि गेल। आब लू ने ई है ने, आ बुझियौ चौकके जते कोइ है 10 आदमी, जखने कोहली आउट भेल विराट कोहली, तखने हमरा फोन कऽ के सब परेशान कऽ देलक। आ सब की कहै है कि आर सी बी फुस, आर सी बी फुस। हद तक तब हो गेल जब 2-4 दिन पहिलेके बात यऽ, ई दीपक जी हम मने जाइ छलियै अपन चौकसँ सामान लाबैके लेल, हमरा कहै यौ नरसिंह जी, नरसिंह जी सुनू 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 सुनू। हम कहलियै हे हम जाइ छी आब दोसर कामसँ। कहै नहि नहि सुनू सुनू सुनू, एकटा इमरजेंसी बात है, कोनो जरूरी बात करैके। तऽ हम एलहुँ हिनका पास आ ई हमरा की करै है पता है, एकटा चायवला कप लैए, ओ कागजवला जे कप है जाहिमे सब कोइ चाय पिए है से वला कप लेलक आ हमरा दऽ रहल है, कहै लिअ अहाँ इएहके हकदार छी, इएहके लायक छी। आब कहू तऽ हिनकर जे टीम छै सनराइजर्स हैदराबाद, कोनो तीर नहि एखन तक मारि रहल यऽ, तीर तऽ नहिए मारि रहल यऽ, 3 गोमे 2 गो हारिए गेल हन। आ ओ कहै है कि अहाँ हमरा शरणमे आ जाउ, हमरा शरणमे आ जाउ, आर सी बी के छोड़ि दियौ। आ जखन बुझियौ हम आर सी बी के फैन छी तऽ हम भाय आर सी बी के ने रहब, आ जे बाँकी टीमके जे फैन सब यऽ ओ तऽ बुझियौ जे ऑन कैमरा तऽ नहि लेकिन ऑफ कैमरा बहुत ज़्यादा हमरा ट्रोल करि रहल है। तऽ अहूँ सबसँ कहै छी ई वीडियोके शेयर करू आ हिनका दीपक निषाद या हिनकर फेसबुक I D, हिनका अहाँ किछु कहियौ, हमरा बड्ड मजाक उड़ाबै है। आर सी बी के फैन छी तऽ एहिके माने ई नहि जे अहाँ सब किछु नहि बोलबै। अरे भाई I P L के नंबर 1 टीम है, तऽ अहाँ सबके हक बने है कि हमर तरफसँ अहाँ सब किछु कहू। आ देखै छियै बहुत ई सब ट्रोल करि रहल है हमरा, बुझै छियै ने।